गरम गरम तरुआ आ समझ के सबसे पहिले तरुआ हम दऽ अबै छी। आ समझ जी, समधिनी जी, तरुआ छना गेलै। दऽ दियौ ना। अहाँ तऽ लिअ ना। लाउ ना। गए थाई में दीना तरुआ। बज्जर खसो, अहाँके सब दिन खुआबिते रहै छी। समझ जी, लिअ ने तरुआ। समधी जी चलै छी डेगी के गिनी, मैदान कराबे ला जाइया अहाँके समधिनी। बराबू हो, बाप रे। हे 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 हे, आय, आय, अरे आप लड़का के मौसा हैं तो घर में काहे घुस गए हैं? कौन का घुसने के लिए? तो घुस गए तो बतिया लिए, हंसी मजाक कर लिए तो क्या हो गया? समधी जी की निहारै छी? हे ये समधिनी जी, मोटा सरिया बै छी। अहाँ चल जेबै समधी जी, मोन नहीं लगतै। हम रात रात के यहाँ के फोन करबै। एक संझू बाराती में जब एते गहूम धांग देलिए तो दू संझू में की होते? हमर राजा जी धीरे धीरे बोले कि मन करे हाले हाले, हो पिया पिया। हे पिया पिया कहना गरी पी कलियो गे, आ तोर मन छौ हमरो मन छै, बुझ गेलियै गे। समधी जी चलै छी डेगी के गिनी, समधी जी चलै छी डेगी के गिनी, मैदान कराबे ला जाइया अहाँके समधिनी, मैदान कराबे ला जाइया अहाँके समधिनी। छी खुश नसीब समधी भाग बारा तेजिया, छी खुश नसीब समधी भाग बारा तेजिया, चौरी में समधी जी करब परहेजिया, आ चौरी में समधी जी करब परहेजिया, हमरा लगैया समधी छी बड़ा तेजिया। अरे अरे पाइनी बाबू हो। ऐ, हम तो कहली समधी जी है बड़ा तेज, लेकिन ई तो है साफे गोंग, बानर के बोंग। हमरा के बानर के बोंग कहलक? आय बुझक समधिनी, यहाँ ई की बात बाजै छी, की बात बाजै छी? जबान फिसल गेलै, लेकिन अहाँ केना फिसल गेली? आय की कहै छी, हुच्ची में पैर लगलै, फंसि गेलै पैर, सोझा मुँहे भरे गिरलहुँ धराई भर। अच्छा। आय बुझक, पानिओ उझला गेलै, पानिओ उझला गेलै। आय पानी उझला गेलै। बुझक, आब केना मैदान करबै समधिनी? समझी, अहाँ तऽ मर्द पुरुष छी, आ पानि नहि रहला पर मर्द पुरुष की करे है से हमरा पता छै। ऐ, से तऽ पता छै समधिनी जी। हे, मर्दबा सबके पानि नहि रहै ने तऽ ढेपा लऽ के आ घेर पोछि लै है, शुद्धिकरण भऽ जाइ छै। समझ गेलियै समधिनी जी, अहाँके गप, अहाँके गप समझ गेलियै। जा समझ, लेकिन एगो बात। की कहै छी? आइ जे हम अहाँके मैदान करबाबऽ लऽ कऽ एलियै, एहिमे केहन लगैया यौ? एना लागि रहल यऽ जेना सारि जे अपन जीजा के ससुरारि में झाड़ा फिरबै छै तेना लागि रहल यऽ। इएह कहियो, कियाकि सब कोई के घर पर छोड़ि देलियै ओहिना और अहाँ के लऽ कऽ हम चलि एली, जबकि बुझियो कते कर कुटुम्ब घर में छै। राते में हिनकर बेटा और हमर बेटी के विवाह भेलै, सर कुटुम्ब से घर भरल छै और हम अकेला अहाँ के लऽ कऽ चलि एलहुँ चौरी में, ताकि हमर समधि के कोई दिक्कत नहीं होय। हिनकर सेवा पानी में हम कोनो दिक्कत नहीं करबै, बाद बाकी केकरो दिक्कत हो चाहे नहीं हो। ई सब तो बात ठीक छै समधिनी, लेकिन एगो बात पूछू अहाँ से? की बात है, पूछ। कहलहुँ एहन ठंडी छै आ एहन ठंडी में यहाँ चादरो तक नहि ओढ़ने छी आ ओनाहिते छौड़ी जकाँ छट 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 करै छी। आँय। आहा, अगर हम चादर जे ओढ़ लेबै तऽ ई खूबसूरती हमर अहाँ कोना देखबै? ओहो, हमरा देखबै दुआरे यहाँ चद्दर उघारि के रखने छियै नहि? अहाँ के नहि देखेबै तऽ केकरा देखेबै यौ समधी जी? किया, बुढ़वा समधि अहाँके नहि देखैया? धुर जाओ, बुढ़बा तऽ कोनो काम के नहि, साफे थक चल छै, थक चल, धुर जा, कोनो कर्म के नहि। ताहि दुआरे तऽ हम अहाँके देखा रहल छी। लेकिन एगो बात अहूँ से पूछू? आ पूछू ना, पूछू ना समधिनी, की बात पूछे के ये? मन में दिक्कतो होइया पूछे हमरा। अरे कोनो संकोच नहीं करू, बेहिचक पूछ सकै छी हमरा से। वैसे अहाँ के कन्या तो हमरा से ज्यादा सुंदर होत। की बात पूछ देलहुँ समधिनी जी? आँय, की बताबू अहाँ के हम अपन बुढ़िया के बारे में, उ तऽ साफे थोकचल छै, जेना नहि कुजरनी सब तरकारी के मोटा लऽ के पैसेंजर ट्रेन में घुसि जाइ छै आ लोक सब ओकरा थकुचि थकुचि के थकुचि थकुचि के फोकचा बाहर कऽ दै छै, तेनाहिते हमर बुढ़िया यऽ थकुचल। की कहै छी? वैसे थकुच नहीं तो अहीं होबै। समधिनी जी, हम की थकुचबै ओकरा? ओकरा तऽ अपने आउट गोइंग और इनकमिंग दुनू खत्म भेल छै, वैलिडिटी एक्सपायर भऽ गेलै, तऽ हम की थकुचियै? आहा, वैसे हम केहन लगै छी समधी जी अहाँके? आउच समधिनी जी, अहाँ तऽ पूरा हीरा छी, हीरा। आहा, हीरा के कतबो गोबर में छुपा दे, लेकिन ओकर लाइट नहीं जाइ छै। उएह अहाँ लाइट मारि रहल छी पूरा हीरा के तरह। अहीं, आउच समध जी, कहू ई ना। हीरा के चक्कर में कहीं अहाँ के गाड़ से जीरा नहीं निकल जाए, ताहि दुआरे जाओ चुपचाप खाली कऽ के आउ। से तऽ सही बात कहलिए। अहाँ से बात करे के चक्कर में लेट कते भऽ गेलै। आबै छी। अरे लेट अहाँ के की, हाँ, लेट तऽ हमरा भऽ गेला। बुढ़वा के बैसा के आयल छली चूल्हा लग में कि अहाँ चाय बना लिया, और पता नहीं ई बुढ़वा चाय ताय बना के पर पाहुन के देने होते कि नहीं। ई बकचोदा तऽ हमरा कते गरियाबत होते दहिया के दहिया। अरे मरदावा सब मौगी भेलै, मौगी सब मरदावा यौ। भोरे भोरे कनिया हमर छोड़ि कऽ कहाँ गेलै यौ? भोरे भोरे मौगी हमर छोड़ि कऽ कहाँ गेलै यौ? देखियौ, ई धोछिया मौगी जे हमरा जे चूड़ा लग बैठा देलकै आ हम बूढ़ भऽ के चाय बना रहलियै आ कहाँ अकेला छमर छमर करे से नहीं जाई। हम बैसे हैं घर में तो कोनो दिक्कत नहीं ना है? नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं है। क्या दिक्कत रहेगा? अरे आपका और हमारा संबंध जुड़ गया हमारे भांजी से। आपको जो है सारू के लड़का का शादी हुआ है। हाँ। तो आप तो रिलेशन बन गए हैं, तो का कौन चीज का दिक्कत होगा? तो इसलिए पूछ लिए। बोले हाँ। कि रात में खाना पीना ठीक से आप लोग को हुआ ना? हाँ, बढ़िया जैसे हुआ, एकदम थई थई हो गया। चलिए, और आपको सासुर कहाँ है? मेरा सासुर जो है खरकट्टलपुर है, खरकट्टलपुर। वो खरकट्टलपुर? हाँ जी जी। आपको सासुर आएंगे मिलने के लिए, कोनो दिक्कत नहीं ना? ना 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 ना, मेरे ससुराल में आप मत आइएगा, क्योंकि मेरे ससुर जी और सासू माँ बहुत कड़क है। वो जो है कोई भी आता है तो बहुत पूछताछ करते हैं, इसलिए मत आइएगा मेरे सासू। आपको पूछेगा ना सास ससुर? हाँ। कहिएगा भाई के समझी लगेगा। ओहो, ये बोलेंगे? हाँ। आप ब्यूटीफुल लगते हैं। अच्छा, मैं ब्यूटीफुल लग रही हाँ। हूँ? छी, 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 कैसे आप हरकत करते हैं, छी। हे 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 हे, लिपस्टिक हम लगा आय आय, कहाँ घुस गए घर में? कहाँ घुस गए हैं? सरकारी स्कूल पर जो है कर कुटुंब बर्बादी की व्यवस्था किया हुआ है, तब वहाँ ना रहिएगा। हम लड़का के मौसा है। अरे कुछ क्या ना है। घुस गए? मौसा रहे चाहे फूफा रहे, आप कहाँ घुसे पूछे अब हमसे? अबे पूछने का बात क्या है? पूछने का क्या बात है? हैं? हैं सौरी जी? की भेल नंदो? की कर रहे हैं आप? ये की कर रहे हैं? देखे हैं? नहीं छे, कनी मेकअप सेकअप करे छे। अरे मेकअप टेकअप जो कीजिएगा तो इसको बैठा के आप कीजिएगा, हैं? वो अपने आ गए थे हमसे बात करने के अरे लिए। देखा नहीं है तो हमको दिखाइए, हमको दिखाइए, हैं? बात करते हैं, मुंह तकता है। हम सारू के काके आपको बात सुनाइए। ए, जाओ ना। से देख बात लीजिएगा। सुनाइएगा। चट्टा कहीं का बिना कहले घुस गया। लड़का के मौसा है फनवा चिनामा। सहोदरी जी, अरे बिना पूछले जो है काहे के आदमी को घुसा देते हैं घर में? बुझियो, लड़का के मौसा छलखिन आ घर में एलखिन त केना हम हुनका भगा दीती? ये लड़का के मौसा रहे चाहे फुफा रहे, लेकिन रूम में किया घुसते हो, किया घुसते हैं? और नहीं तो हम बूढ़ भ के जे हम चाय बना रहल छी, धुआं धुकर कोका कहीं कहाँ के ई बुझे। आइए नंदोसी जी, एते तक काम काज हम कोए देली रात से लऽ कऽ दिन तक, आ तैयो अहाँ हमरे देबारै छी। आँय, कनी आब हम दिन भेलै तऽ मेकअप से कोम नन करू। कोन अहाँ के सियान लोग अबै छलै ई चांस मुखरा देखे ले, हैं? घर में जे काम परिवर्तन है का कनी जाके चाहिए बना देबै, कनी खाना पीना देख लेबै, कर कुटुम कनी आगत भागत कऽ देबै, कि बैठ के मेकअप कऽ रहल छियै टेका, हैं? बुझियौ केहन बात अहाँ कहै छियै पाहुन। आँय, अरे भरि राति तऽ हम गीत गबै छलहुँ, सभटा काम धन्धा केलहुँ हन। आब जे छै कनि मेकअप सेकअप करबै तहन ने कहतै कि लड़कीके मामी छै। एना जे रहबै तऽ कते नीक लगतै? आँय, शादिये बियाहमे ने आ कोनो परोजनेमे ने लोक मेकअप सेकअप करै छै कि घरेवलाके देखबै ला करै छै? बताउ अहूँ जे छी। हाँ हाँ, 24 घंटा मेकअप में लागल रहू आ घर के काम ई बुढ़वा करतै, हैं? आ कथी ला अहाँके बजल हम? ओनाहितो भी अहाँके कनिया जे है से तऽ देखै छियै कते छम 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 करैया। आँय, आ हम तऽ मामी भेलियै तऽ कनि कनिया हमरो देखबाक हैं? चाही। खाली वो मिल जाए ओकरा तऽ जे है बेइज्जती बेइज्जती हम कऽ देबै का पूरा घर छोड़ि कऽ छमकल घुरै इधर से इधर। अल्लाह समझिनी जी, बहुत समय लऽ लेलहुँ अपने के नहि? अरे समय जी, अहाँ केहन बात करै छियै? ई समय फेर दोबारा कहियो घुरि कऽ अयतै? आब हमर बेटी के दोबारा कहियो बियाह होत जे ई दिन अयतै? आँय? नहि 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 नहि, अहाँ बेटी के दोबारा बियाह है नहि, हमरा बेटा के आब दोबारा बियाह हेतै। ताहि दुआरे अखन जे समय मिलल यऽ हमरा, ओहिमे सेवा सत्कार कर दिअ, बस, और कुछ नहि। नहि नहि, से तऽ बहुत सेवा सत्कार केलहुँ अहाँ। अच्छा, अच्छा। कोनो चीज के कमी नहि होइ देलहुँ अहाँ तऽ। अल्लाह लाउ, लाउ। लक्ष्मण कर लिए कहली, अल्लाह तो जीविया चीर दै छी हम जीविया। चीर लेबै, चीर लेबै। मुंह में पानि धरू ने, कनि दांत के रगड़ दै छी औरी लऽ कऽ हम। ओ भाइ, एते तऽ हमरा अपनो बहु नहि सेवा करैया तेते अहाँ सेवा करि रहल छी। आँय। अगर अहाँ के नहि सेवा करबै तऽ हम केकर सेवा करबै? आँय? आ कहली कि एते दूर जे अहाँ घुमली हँ ने, हाँ। से थकि हरि गेल हो। हाँ। तऽ आउ ने, अतै बैठू, आराम करि लिअ। ओ, ई अपने बथानी है नहीं? हाँ। चलू, बहुत बढ़िया। ए आराम करू। हाँ हाँ, आराम तऽ करबे करबै, से तऽ थाकि गेल छी बहुते हमहूँ। कहलहुँ, हाँ। हम कनि मन करे है कि लौ ने अहाँ की पैर दबा दै छी। आ ये हे हे हे, कते रातिसँ भाग दौड़, एन्नी ओन्नी, ई देख ओ देख करै छी अहाँ अकेले। हम बुझै छी बेटो वाला के बहुत परेशानी होइ छै, बुझै छी। ताहि दुआरे हमरा अहाँ अपन सेवा कर दिअ। हो ड्राइवर हो, कनका एनी ओनी घुमा दे ना गाड़ी पर हमरा। बुझिए, कभी गाड़ी में घूमे नहीं है? हो, कहाँ से घूमे, कहाँ से घूमे? हम तो भर दिन चूल्ही चौका करे छी, तो कतौ जेबी घूमे ला? हाटो बाजार नहीं जेबे। ओ। हमरा तो बड़ा मजा बुझाय। ऐसा बात है। सुनिए ना, मोबाइल रखते हैं बड़का वाला? बड़का मोबाइल तो हमरा छै। तो व्हाट्सअप नंबर दे दीजिए ना, कभी फ्री रहेंगे ना तो आपको बुला के घुमाएंगे गाड़ी में। हाँ। नंबर हाँ। दे दीजिए। दऽ दियौ नंबर, नंबर दऽ दियौ। हैं, निकलू बा, निकलू बा। गाड़ी का नंबर है 95 76 78 97। हाय हाय, क्या बता रहे, क्या बता तू, क्या गाड़ी बता के रहे? नंबर बतावे छियै। बाबूजी, किया मारे छथिन, किया मारे छथिन? आ हाय, मारबै नहीं, मारबै नहीं। हैं, अहाँ सबके कहलहुँ कि स्कूल पर गाड़ी लगाओ, एतऽ घर के मुंह पर क्या लगल छियै? अरे क्या आप लगल सनक तनक गए हैं, काहे लगाएंगे स्कूल पे? बच्चा खरोच देगा तो आप दीजिएगा, दीजिएगा? 30 लाख का गाड़ी है। रे, बर बाराती के पूरा व्यवस्था स्कूले पर केन छियै, तऽ यहाँ गाड़ी ओतऽ जाके ना लगे? नहीं लगाएंगे। मालिक का बाबूजी, जहाँ पे मुंह घर लगा रहेगा। जवाब नहीं करो, हमको भी हिंदी बोलने आता है, बुझा कि ना बुझा? मारेंगे लपा, मुंह फुला देंगे छोटा कहीं का। अरे अरे, बाबूजी, ड्राइवर के काहे डांटे अहाँ छथिन? विचार नहीं है, विचार नहीं है। हमरा कथी विचार हो? बुझै छियै यहाँ जे घर में देवता कर देवता, कुटुम है तऽ कंजा के चाय बना दै छै का हैं, खाना पीना नाश्ता पानी जे बनबै के से बना दे, की कहै छै अहाँ? हाँ हाँ, हम खाना पीना बनैये, नाश्ता बनैये, आ बुढ़िया जे है जकरा बेटी के बियाह भेलै राति में, सब घरे से फरार छी, ओकर अथी नजर अबै छै हमरा पर? जेते जे हुकुम चलबै छथिन बाबूजी। ये तऽ हमरा पता ओते है। जे अपना कनिया पर चलैथिन तऽ कते नीक रहतै। हम तऽ जर जुआन छियै, कनका बर बराती आ गेल है, कनका ड्राइवर साहब से हंसी मजाक कर लेलियै। एही की हो ड्राइवर साहब? मार बैठा, मार बैठा, ई ने बुझब कि घर वाला नहीं तऽ हमरा कोई देखना नहीं है। है का? ते तब क्या कथी करतै? रे, ओकरा तऽ खोइ रहल अहाँके साउस के, ओ कहाँ गेल से नहीं जाए, ओकरा तऽ परेशान परेशान भेल अरे छी। जाथुन खोथिन गन, कहाँ है? नहीं समय से कर लेने। ठीक है, हम जाइ छियै खोजै लए, खोजै जाइ छियै का। कुछ करो। अरे नंबर दे दिया ना। मोबाइल नंबर हम हे हे हे। जा जा जा, जाइए जाइए। 95 46। ठीक है, ठीक बेसी है। बेसी हम खोइ देब सीधे लटला जे कहै छी से। आय क्या है, तुमको दिखाई देता है, दिखाई देता है तुमको, दिखाई देता है? अरे आप हैं? सनक गए हैं सही में। सनक आपको हटना सनक गया चाहिए। है, तुम सनक गया है, मैंने सनका हूँ। जाइए, अपना काज कीजिए। जाओ, गाड़ी लगाओ स्कूल पर। यहीं लगाएंगे, किसी का बाप का नहीं बोलता है। है तो फिर हाँ। आता रहता है जानी जाए सब इधर इधर तंग धक नहीं देखना। उनको समझाइएगा जॉर्ज नाना को, हमको काहे समझाते हैं? फुसुर फुसुर हमरा हाँ। टूटा हुआ से बतिया। अरे हट हट के रहिए ना वो। मजा करेगा, लीजिए आप, मजा करेगा सही तू। नहीं कर रहे हैं, भाग जाएंगे मजा गाड़ी। करेगा तो। अपना हम अपना काम कर रहे हैं, आप अपना काम कीजिए। बच्चा कहीं के आय, मुंह लगा जवाब करता है तुम, मुंह लगा जवाब। ई मोगिया कतऽ गेल से नहीं जाए, एकरा लऽ कऽ हम परेशान भेल छी का, तखनी से खोजि रहल छी। आब केहन लगै है? आब बड़ ई देख। आराम मिलै आँय? ना? ई समझी के गोर जाइत रहले हन ये अपने जते लठिया। आँय? लत लत तू कला पैसा के बुढ़ारी में घिबढ़ारी करबी तू अरे समझ थाक गेल छल कोनो त्या दुआरे यौ समझी समझ अहाँ की केहन कहू भऽ गेली अहाँके? केहन भऽ गेली शरम विचार नहि होइए अहाँके आँय बुझी बुझौ तऽ अहाँ तऽ यौ गार्जियन अहाँके बहू अहेँके बहू रहत हम लेने नहि जाइ छी अहाँ बहूके जे एना बाजै छी अहाँ ये तो घर दुआर के काम काज छोड़ के बुआल घुरते अहाँ संगे अरे और लोग छै ने घर में काज कर के घर में? के पुता उधर बतिया रहल गाड़ी में ड्राइवर संगे आय आ तू एतऽ समधी संगे बतिया रहल छै ई बुढ़बा हमरा देखल न सके है लबर लबर बजे, लबर देखल न लबर। सके धुर जा पत्थर खोस समधिनी ए उदा की तकरे छी ई उदा उदा की तकै छी आय अहाँ गार्जियन छलियै अहाँके तऽ सब कर कुटुम्ब के समेट के रखबाक चाही से रखलियै समेटे के नहि रखने छियै अहाँके जे सारू है ओ भटेरिया हाँ। से जगह घुसि गेलै हमरा घर में अहाँ सरोजनी से बतिया रहल छलै अहाँ सरहोजनी से हाँ बुझियौ बुझियौ ई सीता बिछा सारू है। बेठुल्ला के आ उ जे ड्राइवर अहाँके आ से हमर पुतवा से बतिया छलै गाड़ी में बुझा ड्राइवरा मुँहे पर गाड़ी लगेने है से हाँ घर के मुँह पर लगेने है आई रोबा बुझा समझ के ठीक नहा रखबै ठीक छै समझ हम अहाँ कहलियै तऽ हम समझा देबै सबके समझा देबै अहाँ जाउ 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 हम समझा दै छियै सबके घरे के लोग सब नहीं ठीक है तऽ ककरा हम कहबै ककरा कहबै दिल के बतिया आँय अहाँके आँखिके काजर कटार लगैया होठके लाली बहुत लाल लगैया केस एकदम रेशम के धागा जेना लगैया ई देख ई देख आ यौ पाहुन यौ ई कोनो पारक है आँय जे बतिया रहल छियै तब हमरा बेटी के लऽ कऽ आँय रे शादी विवाह कऽ देलहुँ अपना घर दुआर लऽ जाउ आ जते मन हेतै तते बतियाउ अहाँ आँय क्या बोल रहे हैं आप क्या बोल रहे हैं भर रात पंडित जी जो है सो सुबह तक जो है सो इंगेज कर दिया टाइम भी नहीं दिया सोचे 5 मिनट बात करेंगे 5 मिनट तक के लिए भी टाइम नहीं मिला। उसके बाद जो है सो जनाना सब जो है सो घर में लेके चला गया है। अब बता, अभी बताइए कि हम हमको टाइम कब मिलेगा जो बात करेंगे? रे पंजी के जे काम छै से करबे करतै ना अहाँके आँय ई कोन तरीका भेलै घर में बैस कऽ बतियैतौ कि खुला में जाबे छै जहाँ अरे सब अपना अपनी के घर अजबारा हुआ है, कोई घर खाली नहीं है। उधर सरोजनी अलगे जो है सो लेके जो है सो फुसुर फुसुर करता है, हैं? उधर जो है सो अलगे फुसुर फुसुर करता है सब। अहाँ रहू, अहाँ रहू, अहाँके मन हेतै तै रहू। ऐ चल घर जो, घर जो, घर में हे हे घुर घुर के तू मुखी तकै छी आँय? कहाँ तकै छी बाबू? घर में जाके बैस, बस घर में जाके माथा पची कऽ दै सब पगला देत हमरा, पगला देत। आइ कहाँ जाके छलै, कहाँ जाके छलै? ओह ओह गाड़ी में कहाँ जा रही है माता पापा? सो तू अभी लाओ जाके सो जाइए इसमें बैठ के। फिर हमको तुम जो है पीछे नहीं लगो तुम, नहीं तो मुंह फुला देंगे सीधे हम। पापा ती लो जाके दुकान, दुकान जाके हमरा। दिल तो है दिल दिल। ई ड्राइवर हमरा किया इशारा कऽ रहल छै? अहाँके किया इशारा करत मम्मी? तऽ हमरा बचा रहल छी। बाप रे, ओ मुझे प्यार हुआ, प्यार हुआ अल्लाह मियाँ, ओ मुझे प्यार हुआ, प्यार हुआ अल्लाह मियाँ। केकरा प्यार भेलै? केकरा प्यार भेलै? केकरा? हाँ। राणा जी, माफ करना, गलती मारे से हो गई। चुप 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 चुप। हे भगवान, केहन हमर नंदोसी के पुतौह छै जे ड्राइवरा साथे चुप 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 कऽ रहले हन। छी। ई किया करै छी भौजी? शायद अहाँके नहि नीक लगैत होत, लेकिन हमरा तऽ बड़ नीक लगैया। हम तऽ ई सोचै छी, हमहूँ जे समितके साथ अहिना रहितियै तऽ कते नीक लगितै। दुनू गोटे एक साथ कते नीक लगतै, कते नीक। आहा, हमर सैया जी धीरे धीरे बोले। हाय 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 हाय। हमर राजा जी धीरे धीरे बोले कि मन करे हाले हाले। हमर सैया जी धीरे धीरे बोले कि मन करे हाले हाले। पिया पिया। आहा। ओहो पिया पिया। हे पिया पिया, कहाँ नगर पी कलियोगे? पिया पिया, कहाँ नगर पी कलियोगे? आ तोरा मन छौ, हमरो मन छै, बुझि गेलियै गे। पिया पिया, कहाँ नगर पी कलियोगे? तोरा मन छौ, हमरो मन छै, बुझि गेलियै गे। ए छोड़ू। कोन गाना चलै छलो, कोन गाना? हाँ, कखनो जाय समझी संगे आ कखनो जाय समझी के सारू संगे गे। हाँ, लबरी भऽ गेल तू लबरी। में। छी आइए दाई, अहाँके समझ में नहीं आबैया जे समधी के सारू साथे गीत गबै छलियै आँय? अपने जे गीत गबै छै ओकरा साथे से हाँ तखनी कतऽ जाइ छै शरम लाज। सोनी जी की कहू अहाँके, की कहू हैं, ई तऽ हमर नाको दम कऽ देलक, नाको दम हैं हैं। नीचा अहाँके बेर बेर कहै छी जे अहाँके व्यवस्था हम स्कूल में कऽ देने छी, यहाँ घूमे किया आबै छै अहाँ? किया अहाँके बाप आबि गेल हमरा लग तऽ हम की करू से? हैं? हाँ बोल रहे हैं ना? हाँ। बेरी बेरी यहाँ घर में ढुक जाइ छी का निकलो, हट निकलो, जा तब से हाय जा जा ना जा, अरे तू जा। अरे किया? ये हमरा तऽ बुझाय है विवाह हमरा बेटी के नहीं, तोरे विवाह भेल छौ हैं, उड़ै जइया बतिया संगे, उड़ै जइया तू कुटुम संगे। ओहो जे भोजन तऽ नीके रहिते ना समधी जी साथे। जा तू तऽ से जा घर जा, जा। ऐसे देखिए हालत जे करै छै ऐसे नहीं। बाप रे बाप, यहाँ के शरम विचार होय है कि नहीं कनिको होय है कि शरम विचार हैं? अहाँ ना कहे घर आर बाहर लै छै का दूल्हा दुनी कतऽ जेतै का कतऽ जेतै हैं? अहाँ ई घर आर बाहर लै छै, सरोजनी हमर उ घर आर बाहर लै है, दूल्हा दुनी कतऽ सब छप्पर पर जेतै, छप्पर पर नहीं, सब घर में रहता, हम छप्पर पर चल जाइए, खाली हमरे पीछे पड़ल है। जाओ चुप खाना बना, खाना खाना बना, बनाबी। लबा लबा नहीं करू, माथा भुका का छोड़ देला। नंदोसी जी एकटा बात कहू? हाँ कहू। ओहि ड्राइवरो के चाल चलन नहीं ठीक छै, एक नंबर के छिछोरा अपन छै ओकरा छिच्छा। तें दुआरे ओकरा नहीं छोड़लिए हन, सरवा के तेहन भीतरिया मारि मारलिए हन, तेहन भीतरिया मारि मारलिए हन कि जिंदगी भरि ओकरा याद रहतै। से तऽ सही बात, ई मार जिंदगी भरि हमरा याद रहत। एते बड़ बरियाती गेलौ आ मारि नहीं खेलौ, एहन के कुटान कुटलक तोहर ससुर कि नाना याद दिलवा देलक हमरा, नाना याद दिलवा देलक। बौआ एहन चालि छिछा रहतौ तऽ कतौ एहन मारि खेबी। बाप के अलुआ चालि छिछा एहन रहतै, अरे ताका झाकी तक नहीं होइए जाए बड़ बरियाती में, यानी एना मारतै हो कर कुटुम के। रे कहाँ दुन तू हमरा सरोजनी के देह पर पड़ि रहल छली। सरोजनी के? अरे तो एहिमे हमर गलती थोड़े है, उ कहाँ दुनू उ तोहर जे मामी नहीं होय है। आ, हमर ममिया साउस रे। हाँ, ममिया साउस तेहन के पछुआरा में लात मारलक तेहन के कि धड़ाक सिना ओकरा हाँ, हाँ, हमरा सरोजनी के देह पर गिर पड़ल। हाँ। हाँ तऽ तू तू बड़ नीक काज केलही हैं, कम से कम चालि छिछा सुधारि ले, बुझली कि नहीं, नहीं तऽ कतौ कुटान लगतौ। कहलिया भाईजी इलाज ला 100-200 रुपया दऽ दहा ताकि दवाई लऽ लेबै, से तऽ गाँव घर के लोग सब सुनते तऽ की कहते कि फलाना के बरियाती गेल छलै तऽ अच्छा, अच्छा, कुटाय लगलै। बर विदाई हुआ दही ताहिके बाद हम तोरा इलाज करा देबो। चुप चल जो गाड़ी में बैठ, हम ठीक देखै है, छी ओनी बिदागरी के। बाप रे बाप सही बात, उ नहीं मरिए कि अब छोड़ी मौगी के पर ध्यान देब, अपन गाड़ी चलाएब लऽ जाब, जाइ छी गाड़ी में बैठ जाइ। मर भाई ई कखन आके बैठ गेलै? हाय हाय निकल निकल गाड़ी से। यो ड्राइवर साहब, ये हमरा कनका घुमा दिया ना। तोरी बहनी एक मिसिया तोरा देह पे हम गिर नहीं गेलियो कि तेना के मारलक तोर ससुर, तेना के नहीं मारलक कि भोकना बिलार बना देलक, आ तोरा जब हम घुमावे ला जेबो तो साला कुट्टी कुट्टी काट के हमरा एतऽ सिझा देत। चल एतऽ से निकल। अरे ए, चलो ना घूम के आबै छी, अब कोई नहीं देखते। ना ना नहीं मरिए के तोरा घूमे, चल हट। गेताई गेताई एगो ड्राइवर के पटियली जे हमरा घुमाबे ले जात, सेहो बजर खसवानी ले जे घुमाबे। यो ड्राइवर साहेब भागे लेकिन भागे छी। यो ले चलो ना। बार बाही तोरी बहिनी आराम से बैठ जो बउआ। फुलबारी के खिलल गुलाब छिया, फुलबारी के खिलल गुलाब छिया, सच कहै छी समधिनी लजवाब छिया, सच कहै छी समधिनी लजवाब छिया। समझ जी यौ समझ जी हैयौ हैयौ समझ जी कोन सपना में हरायल छी अहाँ यौ? की बताबू अहाँके समधिनी जी, अरे यहाँ के सपना हम देख रहल छलहुँ अखन। हमर? हाँ। बुझियौ तऽ कखन से खर्च चाय ठंडा गेल, अहाँ सपना में खो गेल। अरे खेलै छलियै, धूपै छलियै, गाबै छलियै गीत, आ पलट के जखने देखलियै तऽ चाय लऽ के खड़ा छलै हमर मीत। लिअ ने चाय पी लिअ, ठंडा हो गेलै। अरे चाय की आब हमरा दै छी, ठंडा चाय हमरा नहि नीक लागत, चाय के ओम्हरे राखू। अच्छा। कहलहुँ समधिनी जी, हाँ। आब तऽ हम चलि जायब खाना पीना खेलाके बाद। आइयो। लेकिन जे बात है अहाँ कतेक याद एबै ये हमरा। हमरो बड़ याद एबै अहाँ। कते नीक दुनू गोटे कतौ भी हंसे बजै छलियै। आइयो अहाँके याद आयत ने जे हम कते सुन्दर से अहाँके प्यार दाबने छलहुँ? आहाहाहा। याद आयत ने? ए, हाँ हमरा तऽ बड याद आयत। अहाँके याद आयत ने कि की समझ के हम झाड़ा फिरेने छलहुँ? चौरी में लऽ जाके। से तऽ सही में पहला एहन छियै हम समधिनी जे समेत के लऽ गेलियै चौरी में मोर मैदान करबै ला। ई बात तऽ हमर इतिहास में लिखायत है। हाँ। हरे खेत में खलिहानी में आम के बगानी में समधिनी यादिए बैये, समधिनी यादिए बैये। यौ साधु, दुनिया कहाँ से कहाँ गेलै आ समधिनिया साथे मिलैत रहबै? आय अहाँके बजे खोज रहल यऽ, खाना के बजे परसल यऽ आ तब मिलै छी। ओह, खाना पार्सल छै? हाँ। समधिनी चलू न तऽ खाने पर मिलै छी दुनू गोटे। की बजे नाक कान कटबै छी यौ? नाक कान तऽ ई बुढ़िया कटत, ई बुढ़िया जकरा बेटी के जे बियाह रहतै से मतारी छल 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 कहतै। आँय गेला शरम नहीं लगी कनिको? आँय दूर जा, केहन छियै आ जमाइ सब भागो बाहर बैठल हो, लाज नहीं लगे से खेती पियती आ सब खाय लागी बैठल है दूरा पर? आँय? आगे छौड़ी चुप, तू की तो बजबे आगे? तू तो खुश छ एहि दुआरे कि तू स्या घर जेबे, लेकिन हमरा तो इएह घर में रहे के या। हाँ। गई लोको जे देखतु न त हंस के मार देतौ। गे से के सजल आ धजल छी से। गे कैला हंसता कैला दुसता? जे हमर बेटी के शादी बियाह छल, समधी जी सब आयल छलखिन, तऽ सजू सबरू नहि ई दिन फेर घूम के आयते गे, तोहर बियाह फेर दोबारा करबा। सुन त तोही बियाह कर ले ना, हम केला बियाह करबै? अगर तोहर बाबू जे कहतो ना तो समधी साथे कर लितिए। गे कथी बोली छे गे, लाज नहीं लगी कनको बेटी आगू ने? गे चुप, अखने जिया के दिन छे, हमरा जिया दे, ई दिन घुर के नहीं आयत। नहीं जीवे कैला, तोरा जिया के से पहिने हम मर जबू। आब तोरा एहन चाल देबा और देखिया। चुप रह तू, ज्यादा नहीं बाज, जो सिया के सपना देख की कह रहल छली? आ की कह रहल छलिया? हाँ। खाय लागी दही ना सबके। ओ खाना, सही बात, खाना सबके पड़ सके, बिसर गेली हम। गे गे केहन भ गेलै गे दैया, गे दैया लोको देखती त हंस के मार देती से एहन बेटी रहती आगू ने आ मतारी छल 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 करती गे दैया गे। मंगरुआ किया रुसल से, चल ना खाना खा ले ना। नहीं भैया हम नहीं खेबा है, हमरा माफ कर दे जा। रे जे होय के छले से त भ गेले, आ बात के ओते धरबी त हेतौ, आ रुसला फुसला से की हेतौ से कह। देखा भैया मुँह है त बजा जेबे करते आ गैर है त पदा जेबे करते, ओहिमे हम फेर अथी भ जाए तब। रे कुछ नहीं है तो हम रिक्स लै छो, हमरा रिक्स पर चल चल। तू रिक्स लै छह ना? हम रिक्स लै छो, कुछ नहीं हुआ देबो। हाँ, तो ठीक है, तोरा रिक्स पे हम जा रहल छियै, अगर कोनो बात तोरा होता तो तू झेलिया। अरे तरुआ हमने- उरुआ सब है बनल, चल ना ठीक खा है, लेना, चल। भरि पेट खैया, चल चल या हम लिया गरम गरम खा लिया दादा, नहीं नहीं हो जाए ठंडा हो जाए। लिया ड्राइवर साहब अहाँ खाओ, खा लिया। देखलियै देखलियै अहाँ सब हैं अत्ता से खाना घुमा के लगले ड्राइवरा के देलकै हन, ड्राइवरा से की साइड घाटे से नहीं जाए हैं। हम बेटा के विवाह कऽ के जे पुरबारी साइड हम ठीक नहीं केलहुँ, ठीक नहीं केलहुँ। ओ तऽ पुरबारी साइड के तऽ हमहूँ छियै समझ। यौ कतौ के रहू, लेकिन देखै छियै ना पुतहु के लक्षण केहन है से हैं। छोड़ ना, एबे करतै ना, धीरे धीरे दै छथिन। हाँ सबको खाओ, गरम गरम छी खाना। खाओ समझी, खाओ उठाओ। तब साहु उठेबै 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 उठेबै, समझो के पड़े दियौ तब। हाँ, समझ के दियौ, समझ के दियौ। खाना एतऽ राखू आ इधर आधर नहीं तकियौ, हमरा पूरा निगरानी यहाँ पर या। हमरा ककरो से डर छै की? बाप रे बाप, बेदाम हो जाओ ना। आहा होइया होइया उठैया। की की चाही की? नहीं रात में बता दे फोन। रखने मार लगला फेर वएह काम चालू कर देली, भगाओ ओकरा। आगे दैया, आगे दैया, समधी सब खाय ला बैस गेलखिन। आय ये आय कनी लाउ लाउ पापड़ चरौरी। लाउ ना हम खिया दै छियै बराती सबके। अरे अहाँ खिबैत रहब बाद में, पहिले हाँ। समध जी पापड़ चरौरी तरुआ परबे नहि केलै। दियौ ना, इंतजार तऽ करै छलहुँ तखन से। इंतजार करै गे गे पहले पति जी बाद में समझ जी, पहले एठाई में दी ना। उम्हर जाओ पति जी, अखन तऽ समध जी बाप रे खाली बाप। सिर्फ और सिर्फ समध जी। जुग में भोर करतै मम्मी, जुग में भोर हमरो दऽ करतै। दियौ ने कनि। बज्जर खसो, हम किया देबै ओकरा? खाना खाओ ना। या भौजी जाओ दियो गो बाकी सबके, हम अपन समझ के दऽ देलियै। सबके नहीं देलियै? किनका छोड़ देलियै? जाओ अहाँ जाके सबके दियो गो। दाई ककरा छोड़ देलकै ई लबड़ी जे छै से। मम्मी जी, मम्मी जी लाउ ना हम खिया दै छी ने, अहाँ किया कष्ट करै छी, हम छी ने खियाबै ला। दाई गे दाई। ए इधर तिलौरी है। कथी खैथिन बुढ़ारी में हिनकर नहीं टूटते हैं ड्राइवर जी हाँ, ड्राइवर के शौक है हमर शौक नहीं है हमर शौक भौजी नहीं है। हाँ ई छोड़ू अहाँ छोड़ू ना बत्ते सोचै छी पहिने तऽ हम अपन राजा जी के देबै दा ज्ञान बाबू छियौ गै हमरा पहिले दे तोरा तऽ सब हमरा दऽ दा ये ला तो बुझियौ नन्दोसी जी हमर ओहिना सुखले सुखले खाइ छथिन सब जे है सब पर ध्यान देने है लेकिन एकटा अहीं छी जे हमरा पर ध्यान देने छी दियौ दियौ आब तिजौरी दियौ हाँ गरम गरम तरुआ आ समझ जी के सबसे पहिले तरुआ हम दऽ अबै छी आ समझ जी समधिनी जी तरुआ छना गेलै दऽ दियौ ना अहाँ तऽ लिअ ना लाउ ना गै थारी में दी ना तरुआ बज्जर खसो अहाँके सब दिन खुआबिते रहै छी समझ जी लिअ ने तरुआ दियौ ना ये तरुआ इधर दी ना थरिया में बज्जर खसो एकरा सब दिन सब साल खियबते रहै छी सब दिन खियबते रहै छी भाग जा की कि कहै अखन छलै तऽ समझ के समधिनी? माय ई सब छोड़ ना पहिने हम तऽ अपन राजा के हम अपन घर वाला के देबै खाय ला सियाजी खाउ ना एकटा अहीं छी जे एते हमरा पर ध्यान रखै छी बाकी सब तऽ अपने अपने में बिजी छै तऽ हम रखै छी ना ध्यान तऽ दोसर से कोन काम या के खाउ ना हम अपना ड्राइवर के खिया दै छियै खाली दे ड्राइवर ले ना तू वो खा ले ना नीक छै ने तरुआ तरुआ से ज्यादा तऽ अहाँ में स्वाद है सिया हम आइ के मुँह को खुआ दै छियै खाउ तरुआ से ज्यादा स्वाद तऽ दालि में छै से तऽ बात सही है खा लिया ने एगो हमरा हाथ से। आ, आई देखियौ कुरकुरा दियौ कुरकुरा दियौ देखियौ युग में भूत कर रहले हन बाप रे बाप देखै छै डंडा चला देबो हम चला देबो डंडा बात एहन छै कि स्वामित के हाथ के फेर कहियो खाय ला मिलत या नहीं मिलत हाँ। ताहि दुआरे खा लै तें छी दुआरे समी संगे खो आ स्या संगे नहि नहि से का तऽ मुँह महकै अहाँ साथे तऽ रोज रोज खेबे करै छथिन समय देखै छियै कोई हमर मुँह महकै है आँय आइ सब्जी के मुँह नहि खाउ बड़ ने यौ साढ़ू हमरा ला सधल छै सब चीज बाप का नाम है मलुआ अहाँ के कपार में बाप का अलुआ घास सबके सब खुआ रहल यऽ हमरा कोई नहीं खिया रहल यऽ आ कोनो सामान नहीं दऽ रहल यऽ है चुप चुप बाप के नाम है मलुआ आ अहाँ के कपार में घसल है अलुआ हाँ, कतऽ से मिलत जे मिलल है से खाओ खाओ अहाँ बात करै छी खाना मोटा खाना हमर राजा जी के हाली हाली खिया दी छो अपना हाथ से एहन दिन लेना ड्राइवर कोना ले आले अरे तरुआ तऽ खाओ केहन केहन ई सब डरामा कर रहलन कहू तऽ आ हमर ननैद केहन खेलकड़ी भऽ गेलै अपन सैं के छोड़ि कऽ समधि में लागल छै आइ बुझियौ तऽ आ हाँ एने के खा कहल ओतऽ जे जेबै तऽ हमर हाथ के खाना याद रहतै ना अरे खाना कम लेकिन अहाँ बड याद एबै हाँ हाँ अच्छा हमरो बड़ा याद अबे कि हमहूँ जे कि अपना समझ के अपना हाथ से खोइने रहियै आहा हा ओ पल केहन रहै बड़ा याद एतै हमरो ये ये अहाँ सब जे अपन अपन जोड़ी खोज रहली हन हाँ से कहली आई घोड़ा सबके गारि के देते चलू ना गरियाबै छियै खा रहले हन ओहे अरियतिया बरियतिया के सही बात छै हाँ। गे छौरी उठ ना तू तू की मुँह तक दुल्हा लखने से लागल छै अपने से हाँ सब कोई मिलके गरियाबै छी की ये अरे रहरी के तीन गो पत्ता रहरी के तीन गो पत्ता तीनों का चनार है तीनों का चनार है समाधि के तीन गो बही तीनों के तीनों छिनार है समाधि के तीन गो बही तीनों के तीनों छिनार है एगो छै रंडी खंडी एगो छै रंडी खंडी एगो बाहर खाल है एगो बाहर खाल है दोसर हमर भैया साथे भागेला तैयार है दोसर हमर भैया साथे भागेला तैयार है देखियौ यहाँ ने गारि नहि दियौ टिका के यहाँ सब गारि दै छै जे बात यऽ एहन टिका के किया गारि दै छी अहाँ सब गारि के सुनतै आँय बुझियौ बुझियौ समझी छी अहाँ तऽ गारि करऽ पड़तै हमरा आँय एकरा दियौ ने यही समधी के बुढ़वा समधी के हमरा क्या गाड़ी पर ये ड्राइवर की की नीक लगैया ने? हाँ, बहुते नीक लागल। हमर सोना, खाना खाइले पेट भरल। लिए ना खायब। समय छी घर के बुरा नहीं धा, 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 हे, धा, मजाक में हे, हट करा ना गए। बुझी गारि कहलिए दैला कि कहलिए समधिए में मिल जाए। कनको डर नहीं रहे जे से बैठल है, कनको डर नहीं होई। गाय के गाय नया बियाह भेलै हन, एकरा तऽ और शरम नहि होइ छै। है है, ओतऽ पर बाप बैसल या केना जे छै, जे करब से सासुर में जाके कर। ए ड्राइवर याय छौरा जे एतऽ न तऽ फोन पर हम कहि देब। अरे दालि लेबै, दालि लेबै। हाँ, दे दे, दे दे। अच्छे बेचे। बाप रे बा, स्वागत में गाली सुनाओ सुनाओ मोरे सखिया, स्वागत में गाली सुनाओ सुनाओ मोरे सखिया। ए साले टोपी वाले को केस नहीं है, ए साले टोपी वाले को केस नहीं, नोच लिअ हमरा, नोच बहिन लिअ। वाला केस लगाओ लगाओ मेरे सखिया, बहिन वाला केस लगाओ लगाओ मेरे सखिया, स्वागत में गाली सुनाओ सुनाओ मोरे सखिया, स्वागत में गाली सुनाओ। ऐसा ले समधी को चप्पल नहीं है, ऐसा ले समधी को जूता नहीं, ए, अन्य छै जूता। बहिन वाला जूता पहनाओ पहनाओ मोरे सखिया, बहिन वाला सैंडल पहनाओ पहनाओ मोरे सखिया, स्वागत में गाली सुनाओ सुनाओ मोरे सखिया। ऐसा ले ड्राइवर, ऐसा ले ड्राइवर को गमछा नहीं है, ऐसा ले ड्राइवर को गमछा नहीं है, अरे बहिन वाला ओढ़नी ओढ़ाओ ओढ़ाओ मोरे सखिया, बहिन वाला दुपट्टा ओढ़ाओ ओढ़ाओ मोरे सखिया, स्वागत में गाली सुनाओ सुनाओ मोरे सखिया, स्वागत में गाली सुनाओ। ए साले दुल्हा को काजल नहीं है, ए साले दुल्हा को काजल नहीं है, अरे बहिन वाला आईलाइनर लगाओ लगाओ मोरे सखिया, बहिन वाला आईलाइनर लगाओ लगाओ मोरे सखिया, स्वागत में गाली सुनाओ सुनाओ मोरे सखिया, स्वागत में गाली सुनाओ। अरे गीते में लागल रहू अहाँ सब। अच्छा थारी खाली है ना, तरकारी है ना, दालि है, क्या लगा खाली दे? पेटे ए, यऽ, कनिया। पेटे यऽ अहाँके। जा ने कनि देखो भौजी खाना दिअ ने। पर से उठबै आ सोझे बिदागरी के तैयारी करब, बिदागरी के तैयारी करे जाय जाओ अहाँ सब। नहीं जमाई, नहीं जेबू हमके तोरा छोड़ के। या मामी, या मामी। बाबू नहीं कानू। अरे एक ने एक दिन बेटी के तऽ नैहर छोड़ के सासुर जाइए पड़े छै। हमहूँ सब तऽ नैहर छोड़ के सासुर आयल छियै ने, आँय? या भौजी, या हमर भौजी, केकरा साथे हम टीवी देखबै? या दाइ, किया कोने छी? ये सभक बेटी सासुर जाइ छै आ शुभ शुभ के सब चीज भऽ गेलै तऽ किया कोने छी? बुझियौ नहि कानू, चुप। कथी ला कोने छी, आँय? अरे एते याद आयत तऽ दाइ से फोन पर बात कऽ लेब, आँय? कथी ला कोने छी? हम दाइ ला नहि कोने छी। दाइ ला नहि कोने छी? हमरा दाइ ला दूध के छाती फटैया। कैला? कि अब बिदागरी के समय भ गेलै, हमर समय जे चलि जेथिन, ये दा हमर समय चलि जेथिन के दैया के दैया, हम केना के रहबै? हमर समय चलि जेथिन। आइये अहाँके समय ला कोने छै? हे दूर जाउ खेलकरी, दूर जाउ। कहू तऽ हम कहै छियै बेटी ला कोने छै? जकरा जरे हंसली, जकरा जरे बजली, से हमरा छोड़ि कऽ चलि जेतै गे। हम केकरा कथी कहबै गे? केकरा हम चाय पिएबै? केकरा जरा पीरा बजेबै गे? आइए भौजी, ये कहू ने, केकरा हम जेबै जरा पीरा गे? अरे ये तऽ समझी तऽ फेर चलि जेबै झोरा फिरा। ए कथी ला अहाँ? चुप चुप चुप। बाप रे बाप, सुनतै लोक तऽ की कहतै? बेटी ला नहि समझ ला कोने छै। उठू, उठू, उठू। My गई my गई my. बड़ा रे जटन से हम सिया दाई के पोसाली, हम सिया दाई के पोसाली, से हो आई राम लेने जाय आरे मिली मिली मैया हे मांदोदारी, हम मैया हे मांदोदारी, जाई छैया सासू। चलू चलू बैठू अंदर बैठू, विलम्ब नहीं करियो, हमरा दोसरो जगह साटा लग जाए के है। आओ बैठू। चलू बैसू मेहमान जी बैठू। हमर बेटी के ख्याल रख, हमर बेटी बड भोली है, ओकरा कुछ बुझे समझे नहीं आवे। से दाई के हमर ख्याल दाई के रखब। ख्याल रखब, ई टेंशन नहीं लियो। हमर दाई के ख्याल रखब, ख्याल रखब हमर दाई के। ड्राइवर तू जाइ छी? हाँ हम जाइ छी कन। हमें तोर याद बहुते हो तो। अरे कोई बात नहीं, हम ना मोबाइल नंबर दऽ देली हन ना, हमरा अहाँ फोन करब, हम चलि आयब गाड़ी लऽ के। अहाँके शौक है ना घूमे के, हम घुमा समझी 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 ये समझी ये समझी ये कोना करब आब नहीं समय। ये यहाँ के याद बड़ा सत्य तो ये केकरा याद है हम जीवैये। ये समय ये समय। अरे हो सही चलिए बाजे चलिए, अब केकरा साथे हंसबे बजबैये। समझी ये समझी संग उड़े जो ना उड़े ना समझी संग है बेलजिया कहीं के आय सब सब से में लागल है, समझिए में लागल है, समझिए में लागल है। सोनी जी देखियो ये देखियो। अरे बेटी के कोन जे छै छाती फटि गेल होतै दुनू के, अहाँ तऽ आरो छाती फटे त बेटी के गला में ना कानतै कि समझी के बज्र खसा दे, बज्र खसुआ हीरो सन के हमरा शरम से विचार आई नहीं होता बड़ है। ठाकर शरम विचार नहीं बाबा होता जे छै है। हमरा छेड़खानी करै छै, बड़ा ही खराब छै। लोका वाला चाइल है बेकार बुझेता। जाओ जाओ वहां बैठू बैठू साधु, अहाँ करै छी तऽ बड नीक, हम करै छी खट्टा लागि जाइए। अरे हमार तऽ समझिनी छथु तऽ ओकरा साथे हंसी मजाक नहीं करियै। तऽ हम नहीं करियै कभी। आ जाओ चलू चलू चलू, लेट हो रहल है। अगला बैठो आ जल्दी। बैठा पीछे पीछे बैठा। बड़ा खेलकरा छै समधी के साधु। समझिनी से के नंबर पर फोन नहीं करब, हमरे नंबर पर फोन करब। उया जो छै ना बेटी जाइए से दादी अपन नंबर दादी अपन नंबर दादी। बाप रे बाप लास्ट में 7 4 आते हैं पर ना। हां वहाँ पर वहाँ पर वहाँ पर सही बात। यो सामान हमरा नंबर बात कर। अरे कहै छी कि कहली अहाँ एहिमे बैठ जाउ ना। गाड़ी कपड़ा कपड़ा एमे धर लिए, कपड़ा एमे कपड़ा है, कपड़ा धर देली। जाओ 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 गाय गे तऽ बजर खसुआ रे ओकरा। खाली समय सही में चले छै, हम बैठ को चलू बड़ा नीक लगतै ना। या नंदोसी जी की भेलै? देखियो देखियो दाइयो जाइ छथिन, देखियो दाइ। अरे बाप रे बाप गे बुढ़िया ए ए समझी अरे ड्राइवर के जगह है त एमे कला घुसिया यो हमर बौ गाड़ी में बैस रहल है। मार भाई यो देखै छी अहाँ सब सनेक त ने गेली हन की भेलौ ड्राइवर? ड्राइवरे के जगह हाथ ना सामने से पहले तू हाथ ना सामने से। अरे स्टार्ट करना रे, खोल ना। अहाँ गाड़ी चले भाई, उल्टा देबै तब, उल्टा देबै ए, त गाड़ी तब चलेतै। उतर दे तब ना। 30 लाख के गाड़ी है, अहाँ देबै या? 30 लाख के मालिक हमरा गाड़ी फाड़ देता। चलो हट वजह से। ए, सीट तू जब बैठ जबी त के गाड़ी चलेते, के गाड़ी चलेते? रे बाप का यार, हम त सीट पर बैसा छलियो। हां हां उधर का सुन ना। ई ड्राइवर बहुत लबल करता है, बहुत लबल करता है। ए चलो सरवाया का मार लिया उधर पता है ना उधर। रे छिन से रे रे समझिनी है रे ओने। ए खोल ना हमर बहू है ना। वो अरे बहू कौन है बहू है यो? रे ई महिला हमर बहू है भेलै ना। समझिनी के हाय बात ये खेलकरी केते अहाँ खेलाएर बनै छी बेटी के साथ अहाँ जेबै समधियाना ये हम तऽ कहै जकरा विदागरी कऽ दियौ हमरा बेटी के घरे में नहा दियौ कऽ कह दिए तऽ की अहाँ कहबै तऽ कह देबै हाँ समधिया। विदागरी कऽ दियौ बाप रे बाप जेना बुझाय है कि बियाह जे है बेटी के नहीं एकरे बियाह भऽ रहलै हन एकरे बियाह गेल गाड़ी में चढ़ि गेल कथी ताक झाक करै छी की भेलो चलू की भेलो रे चलू अंदर बैठू ओहि कात से जाउ ओहि कात से बैठू में बैसे दे हमरा कात में ओहि हमरा कात मन घुमै लगैया जाउ के हकन बुटवा मर्दा वाला बैठू आइया तऽ बैस जाइ छी अतऽ बैस लड़का लड़की बैठल है ना यो लड़का लड़की के बीच में अहाँ जेबै बैठे ले बौआ घुसक जो अन्य आबे ना बाबू घुसक जो। चलू आइ बैठू ना यो की लबा लबर करै छी आ बैसै छी समझ बैसू अहाँ लेकिन हे पहुँच कऽ फोन करब की पहुँच कऽ फोन करब समझी जी फोन करब पहुँच कऽ समझी जी यौ समझी जी देखियौ सब ही मरि रहलै हन बाप रे बाप समधिनी जी ये दाई ये ये दाई यौ समझी झुमरा भोर में खा बाय समझी बाय बाय ले या ले बाप के अलुआ समझी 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 हैं देखियो कते कते फाट रहले हैं समझी खाती अहाँ केकरा पर ध्यान देन छी नहीं फाटे है चलू दाई चल